विस्तार सँ मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान करार कर्मचारी के भर्ना के लेल आवश्यक कर्मचारी के संख्या सार्वजनिक केलक अछि। प्रतिष्ठान कुल स्वास्थ्यकर्मी तथा कर्मचारी सहित 203 गोटे के माग केलक अछि। एहिसँ पहिने साउन 1 गते निकालल गेल विज्ञापन में प्रतिष्ठान विभिन्न पद के स्वास्थ्यकर्मी तथा कर्मचारी मांग केलो पर संख्या नहि खुलौने छल। प्रतिष्ठान professor, associate professor, assistant professor, चिकित्सक, नर्स, प्रयोगशाला अधिकृत, फिजियोथेरापी अधिकृत, डेंटल अधिकृत, फार्मेसी अधिकृत, बायोमेडिक इंजीनियर अधिकृत, प्रशासन दिस के कर्मचारी, कार्यालय सहयोगी लगायत सबके माग केने अछि। प्रतिष्ठान सबसँ बेसी स्टाफ नर्स 30 गोटे माग केलक अछि। तहिना मेडिकल अधिकृत 20 गोटे, फार्मेसी सहायक 7 गोटे, ल्याब सहायक 7 गोटे, रेडियोग्राफर टेक्नीशियन 6 गोटे, एनेस्थेसिया टेक्नीशियन 6 आ हेल्थ असिस्टेंट 5 गोटे माग केने अछि। तेना सीएमए अनमी 5, ल्याब टेक्नीशियन 5, कंप्यूटर ऑपरेटर 5, डेंटल अधिकृत 5 सहितक अन्य पद सबमे सेहो करार कर्मचारी माग कयल गेल अछि। तेना कऽ प्रतिष्ठान में अध्ययन अध्यापन के लेल lecturer, assistant professor, associate professor आ प्रोफेसर सब सेहो माग कयल गेल अछि। जाहि अनुसार हरेक डिपार्टमेंट के लेल प्रोफेसर सब माग कयल गेल अछि। प्रतिष्ठान निकालने कर्मचारी भर्ना विज्ञापन में दरखास्त देबाक क्रम सेहो जारी रहल अछि। दरखास्त देबऽ वाला के अत्याधिक भीड़भाड़ देखल जा रहल अछि। प्रतिष्ठान शुरू में साउन 15 गते धरि के दरखास्त के लेल समय सीमा तोकने छल। तकरा बाद फेर म्याद बढ़ा कऽ साउन 20 गते धरि कायम कयल गेल अछि। 203 गोटे के लेल निकालल गेल विज्ञापन में मंगल दिन धरि में करीब 3100 गोटे दरखास्त दऽ चुकल प्रतिष्ठान जानकारी देलक अछि।